कहलिए कृष्णा आंटी मेरा नहीं जबी देखा जबै के तो कहलिए जाए तो हमरो कहब। हाँ तो आप जबो नहीं तो कनिका फल फूल किन पड़ते के ला सहबै नहीं अब नहीं करबो सोची छी करब 12 बजे वाला कह लेती। हाँ रात में 12 बजे तो ये काकी हमरो उठा दे जाबो ते रात में तो उठा देबो त राते में उठा देबो तो साबुदाना लाबऽ पड़तो खीर करऽ पड़तो तो उ खाइबा ना तो बढ़िया होते भगवानों के भोग लगाबा कृष्ण भगवान के। कथी सब किन पड़ते तो साबुदाना। हां आ दूध किन लिया। हाँ। चीनी किन लिया आ कन फल फूल किन लिया आ सब के नैवेद्य कर के आ तब तब भगवान लग जा के। हां आ तब अइबा पूजा पाठ क के कथा रामायण सुन के तब खतै ए तब। हां आगे पुतहो सब जात। हां जाते के सब करहु करबे त हाँ। ये बुढ़िया न सकब अब नहीं सकते कृष्ण भगवान सब दिन होते तो ये काकी मेला देखा जाए तो सब कोई हमरो कह दे मेला देखा दिया मेला तो जइबे करबै। अब देखो हमर पोता पोती सब सब कहै छै कि ई किन दिहे उ कि मेला देखा जाबे त पहिने गेन किन दिहे मूर्ति किन धिया पुता हमर जाते तो ओने लटकते हमर त एते टाका तियो लटकते आ कहलिए नहा के खा लेली त। हां खा लेलियो तो नहीं नहाला नहीं कहा नहीं ले उहे पूछे लागी एली हम कहले जाय छी पूछि आबै छी तकर बाद कोनो काज करबी करे। हां त तू त सब चीज हमरा से पूछ के करै छ। हां सुना ना जइहा त खूब बढ़िया नुआ पेनिया बढ़िया कपड़ा ए बुढ़िया गे देखिली खोजत खोजत चल रहले तो तोहर बेटा ह अये कथी कर छे रे नहीं कथु दाइ ले कनी बतिया एलिए त कथी कर खाना के बनै छी गे आ गे रे बाप जेठ बनै छै रे मताल के कई मार खया त खाना नहीं बनैती त नहीं मारतै तो खाना तू घरे हो ना खाना के बनैती चल घरे खाना त जाय छी जाय छी हमरा भूख नहीं लागल गे भूख नहीं लागल हुर न जा ना घूमा जाय के है घूमा जाय के। हां देखै छी घूमा जाती त हम खाना टाइम पर नहीं बने कथी कहै छी जेबी कि नहीं जेबी तू चल अबै छी बाप कता हो घरे है ए बाप रे मुंह जे होय चल चल चुपचाप चल जल्दी जमाई गे चल मतारी के ना मारते रे रे चल मतारी के कहिए ना मार के मारते नहीं त जाए ते है करी काकी बात कर तोर बाऊ दोसरो के देहरी दुहाई पर चल जाए ई दिमाग तो हम करे चल ना घरे चल ना पपैया हम ठीक कराबै छी अखने एहन कहीं बेटा भेले के दैया के दैया हे भगवान केहन बेटा आइया चल अखने पपैया सब तोड़ ये नहीं सुनै छी ओ बाप बाप ना तोहर बाप तू होबी सबके बाप खाना बना जल्दी चुपचाप खाना बना जल्दी नटंकी वाला कतो नाम घिना के धल के बेटा आवे के कुपतरा की जाने पॉकेट खर्च नहीं बाप से मांगा दे पॉकेट खर्च नहीं है ई खर्च नहीं आवे ना ये नहीं सुनै छी सुतल है बुढ़िया ने सुतल त कथी तबे कह छुता तबे कर की तोहर बाप ने बन बुझले कि ना अखने हमर ओ बाप कथी भेलु रे पहिले तू मदारी के डटी छी रे तखन से कुत्ता जी का भौंकी छी तोरा सुनाई नहीं चलो हा कुत्ता रहते त तू ठीक रहते आदमी कहिया बन गेल अरे छोरा रे तू कैला मदारी के डट हुल हुलाई नहीं मदारी के काठी काकी ना बा काकी ले ना हमरा कहला का ये बेटा है कि बाप है अरे तू तो कथी कथी कैला मार तू डटी ना कैला नहीं डटबे दोसर के देहरी दुहाई पर जेतै कंडेली करा एकरा से यहां कैला कोनो दिन मार दे हमरा यहां के चुपचाप तू घर में देख ई कथी है सुन रे कथी दिमाग नाम के चीज ना रखिन को आहा ओतने में बोल दिमाग में दादागिरी देखा छी हम नहीं देखबी सियान भ गेले हां हाय बेटा बाप बन सब दिया दिन बच्चे रहबे। हां ए बियाह कर दियो बेटा के कथी कहै छी तू कथी कहै छी खाना बनवाला देखी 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 एकर स्टाइल देखी ए अपन मुंह कौआ सन के त कथी दोसर के तू कथी करे बकला तू कथी कहै छी हमरा आहा आहा एने कर कुछ बोल कुछ ये ये करो दांत तो एकरा एकरा जरे हम कथी मार खाओ अभी सिक्का पर चढ़े चार कोन आहा सिक्का पर चढ़े पॉकेट खर्च लाबा। हां ए पॉकेट खर्च लाबा रे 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 काम से पैसा घुमा जाय छी रे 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 देखी देखी रे रे उका रे काम देखियो देखियो छोरा के देखियो देखियो ओकरा हम कथी देखिए हम त एक कर लुटवा के देखै छी कि बेटा ई है बाप तो वो ओकरा हाथ से मार खाओ ओ त ओ कर दे ना जेहने ना तू तेने भाग मारा दे मौकी से छोरा से हम पर संगले भ गेल छी उ जाय जे बाप जेठ भ गेले बिगड़ गेले हम बुझी जे बिगड़ गेले ओकरा जे हम मार खाओ कुछ देखल सीधे बाय उनाइ दे जे हमर से कहा लगी छै आ ऊपरी से एकरा त जाय से वो पावरोटी वाला आयल छलुआ ठवा त देलियै कि ने अच्छा होते सुन ना बाजार से सामान लाबा जाय के है तो मम्मी के कहे कथी जे अलमारी में कपड़ा तर में छुटवा दे 10,000 रुपया से जैसे लके हेतो तब तब जाय बाजार पर सामान सब लाबा जाय छी दुकाने पर खराब वाला सब भेट कर न हो ना। ओ हां कुर्सी लावा ना। कुर्सी लावा ना? हां। कौन कुर्सी लावा ना? बैठा वाला। बैठा वाला कुर्सी लावा ना? देखी नहीं छो के आइल दुकान पर से। दुकान पर कथी करायल छे तो? सामान ले आयल छी। तो सामान लेबे कि कुर्सी लेबे? ए ऐसा ऐसा हिट करा ना। दोनों चीज लेबे। ऐसा हिट करा ना गिरते सामान। ये ज्यादा हमरा ला दादागिरी नहीं देखबा। ए आ बेसी बपजेठ हमरा ला नहीं बन। चुटकी में मसल देबो की? चुटकी में। चुटकी में मसल देबे हमरा? एहन हवा मारबो कि दुकान आ तोरा सुधे उधिया देबो। डर होइयो कि नहीं डर होइयो करते? डर के ला होते चिन्ह छे कि नहीं चिन्ह छे केकर बेटा छी? ए जो ये सब केकरो बेटा छे त कथि कथि कर लेबे? असगरुआ के बेटा छी की? असगरुआ के बेटा छे त कथि कर लेबी लोग के? कथि कर लेबी? वही दिन दादागिरी चलतो असगरुए ला। ए वही दिन री चौक पे 5 किलो के पत्थर मसेल देले, मैदा री क देले मैदा। पत्थर के तू? के तोरा तो चुट्टी मरबे नहीं करतो। ए आ भाषण करै छै ये दुकान पर आबि के। ए लावा ना कुर्सी। ए जो ना ये नहीं करे ना। सामान ले आयल छै त चुपचाप। सामाने लिया के है। कथि लेबे? ई लेबे लाओ ना एगो। तो तो है अपने मन से कलाव ना कर छिए। अपने मन से नहीं त कथि ना। लडवा ला 10 रुपया। 10 रुपया दे तो हमर बाप। तो तोहर बाप लेलको सामान रे? हैं? कथि है? तोहर बाप लेलको सामान की तो ले लेगा? तो हमर बाप देतो ने। तो सामान के लेलके तो की तोहर बाप? हम ले लिया। तो ढोआ तो देबी ने? ढोआ हम केना देबे? तो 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 पूछलिए उधार लेबी से? पहला पूछो। खाए लगले बाप के जिम्मेदारी होय की? ए ज्यादा हमरा ला लांग लांग नहीं करा। तो कथि करेबी तो? उठेबा बाजार देबो बैल जी का। रे डेढ़ बिता के छे ने तो हमरे बाजार देबो बैल जी का। तो की बुझाय? कांख में धक्का लग के चल जेबो। केकरा हमरा? हां। कांख में जे हम पजेबो ने। हां। तो 6 महीना रावण जी का नहीं छोड़बो। की बुझाय? बबजेट छे बबजेट। ओहि दिन री मेला में पलदारी कैले तो सब के री हरा देले। तो वह लेके ये देखाबा। अपने चाहे चुपचाप ढवाला। हम बेसी बात नहीं पूछे छी। फकचोद नहीं करै छी तोरा जोरे। हम नहीं देबो, हम जाइ छी पापा दे। अरे ए सुन त ढवा धर पहले। बाप के जिम्मेदारी ना होया। खाता चली जाइयो। खाता तोहर बाप के चले तोहर नहीं चले हो। हमें बाप पठेल के। बाप नहीं पठेल को ढवा धर चुपचाप। नहीं देबो कथि करबो तू? नहीं देबी अपने मने खा कर नहीं देबी अपने मने। मसेल देबै में बुझरा। ए तो देखबी तो कथि देखबी? तो देखबी कथि करबो? उठा के पटक देबो बेल जी का खनते। बेल जी का पटक होता तो चुपचाप ला कले मचे ढवा। नहीं देबो। अरे तू एना कला बैसी रे? हां ए चल आ सुन तू एना बैसी कला कथि? बाप ये सिखाने हो जो दोसर बा के दुकान पर जे दादागिरी सब सामान लिए। एक बोली में कहै छियो बाप देते त नहीं सुनाई हो। दुकान उठवा देबो। तोरे बाप के रात चल दुकान उठवा दिया है। चले है। तू ढवा देबे नहीं देबे तो? हम नहीं देबो। अपने मन नहीं देबी ढवा तो कथि बुझै? एक बोली में कहै छियो छोड़ एकरा। एकरा कला छोड़ ढवा धर पहिले। नहीं देबो। नहीं देबो नहीं छोड़बो। उल्टा बांध बांध देबो ला रे जौरी। छोड़बो कि नहीं? नहीं नहीं छोड़बो। बेकार में हमर पीत नहीं लड़ाबो। पीत लड़ तो कथि का लेबी तू हमरा? काख में चाप लेबो। तोरा पुते हाथ हाथ हिल तू हमर। त की बुझाय हो? कथि बुझाय है? ढवा धर चुपचाप कले मचे। नहीं धरबो। नहीं तो तब खाइहे। ढवा धर पहिले। खैबे। खैबे? हां। ढवा नहीं देबी? हां। चल तू बाप ल पहिले चल। तो छोड़ न त जाय। छोड़बो नहीं चल ना पहिले बाप ल तो। बाप ल चल ना। ए सरवा ए छोड़ ना। छोड़ ना। ए भाई बाप से भेंट करा दे चुआ। पलटू भैया था। पलटू भैया था। हे ये ने कपूर जन्मने छे। कथि भेलो? सामान ललन के हमरा द्वारा एकदम बकतूत करे है। ई छरा? हां कई कांख में रावण जी का ध लेबो बल 6 महीना। तोरा? हमरा रे देख रति लाज भी न लग जो ओकरा तू रावण जा के कांख में ध लेबी। हमरा से मुंह लगबी है। और उठा के पटक दे कर। हमरा से मुंह लगबा के। रे अरे वो ओकरा उबेर ना है देख देखियो रे। सुन ले सुन ले तो सामने के रे तोरा संग से तो ओकरा नाती पता है आ तू जाय छै ओकरा जे कांख में रे पाई दे दे तो दांती लाग जतो। नाती पोता रहती अपन घर। ओकर पाता केन केन बर्दाश्त न करे जाय तू ओकरा कांख तर में धरी। आ चढ़ावा दी बड़ा। अरे तोरा कथि करबे रे तू? कथि कराबे पवन हो? रोड पर लावा के। ए यन्ना बजे छले से मन त हो जल ककरा फोन करू कि की करू भैया यन्ना बजे छले। तू बड़ बुधियारी के काम करे जे। अरे तू कथि करे पे लागल छले से कत ए एकरा समझो तू अपने मन लांग लांग कर छले तो महाराज जी जाके हम भजबौ आ घर हम छोड़ देबौ। नहीं अरे तोरा अरे सब जे उपराग जे दै छौ। ए बुढ़िया तू चुप रह। रे हां रे चुप रहो का। हां हकर बुढ़िया बूढ़ में तो जवानी देख पहले। रे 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 चना तो बाबा नहीं नहीं मार देखो रे रे तू छी अगर बाप की हो तोहर बाप हमरे बाप ही हमरे बाप ही आ ना हाथ लेके के होय छै। नहीं रे अरे कथि करबे तू कथि करबे तू हमरा रह देबे कि नहीं रह देबे? रह देबो। ए हमरे के ऊपर नहीं मारी ना बड़े मार कने तू ना ने टा से एकरा बस आ के सीधा देने तै ना ई दशा भग पड़ गेलो। अरे कथि छी कथि छी धिया पुता के बाजी नहीं बस आबा के होय। मार एकरा मार मार ना नहीं मार एकरा ना ना मार मार ना ना समझा बुझा के रखिए समझा बुझा के ई बुझे वाला नहीं ससुरा के लताम न बांध दे लताम में न बांध हाय वहां ने एकरा देखी ना जब तक हो लोग सब कह जे कि तू बड़ू धिया पुता के बहसा देने छै तो बहसा नहीं छी कि ना ना सब बहसा नहीं छी अखन अखन त आए रौदा के छी ये जब के भागल या छावा पूछ दै छै कला बहुत मारने रौदा में रौदा में छोड़ देखो देखो सब बता ओइ दिन चाहे तो जबरदस्ती पैसा लो हो तू से दे हो भैया छोड़ दे ना मारते समझा समझा धिया पुता छै त धिया पुता जी का बोली ने बाप के लोग हंस तो उठाओ ना उठाइए नहीं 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 उठाओ उठाइए आप जब बदमाशी करबी त कान पकड़ बदमाशी करबी नहीं कान पकड़ हाथ खोल दे तो खोल दो तो खोल दो बताए के बताए ने मुझे बाप के बाप ने बुझे ये की हब सबसे बाप घर में से घर से सबके कमा के खिबी है। एकरा में टंगरी चीर दो टंगरी एको ने एकरा ए कान पकड़ कान पकड़ कान पकड़ आज दिन से कान पकड़ ले आ थूक था रही उठ बैठ कर थूक था चट चट चला देखो चटबे की ना तू चट नहीं चटबे हम देखी देखी देख नहीं देखी ना सुधर देखली देखली सुधरना ना ओही द्वारे कई धिया पुता के नाइन टा सब बढ़ावा नहीं दिया लागी हो पलटू भैया हम नहीं बढ़ावा या या गए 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 केकरा तू खोजे छिया नहीं केकरो त नहीं खोजे छै नहीं हमर माई ए बुढ़िया त हुल दाबर घरे में चल जाय छै ए केहन छै गे ए भगाओ रे बुढ़िया के कथा भगा दे जा गए केला ओना बजे छै मारबे त ई मारबे आवे जे छै तोर दी के ये खुशी जे होय छै। सुन भाई धिया पुता के समझा बुझा कर राख बुझली आ जथा भाभी घूमे फिरे नहीं दे ये बुढ़िया जे है हमरा बेटा के जे है से पीनी आन दे ना हुक्का आन दे ना ना हुक्का बीड़ी पिए छै त हम जाइ छी त हो भैया आदमी आओ है हम अपना बेटा के तरफ से माफी मांग छै देखिया कतौ तो दू चमेटा मारिहा रे नहीं मार हम कहै छियै ना चल हमरा नोच लेलक ते पर छलै वो है हम मान सक जो है बदमाश बबजेठ है आब हम तोरा के जो कुछ जे होतो त देखिया कतौ तो दियो दू चमेटा एको गो रुपैया नहीं दिए तो के जबरदस्ती ल ले मतारी के बाई बुनाई के ल ले जाइ छी त जा ने मार तू होते मिलक साँझ में गे काकी की कहे मतारी के बाई उखाड़ के ल ले छी त तू ओहनाइते कर दू तारो जवान होतो त की कर तू देखी ना ओकरा हम की करै छी अभी जो जो रे रुक त रुक ना बुढ़िया के देखा दे छै जेहने हमरा झगड़ा लगेल के नहीं तेहने जाइ छी झोटा पकड़ के पोटा बाहर निकालबे आ दुकानो वाला के उठेबे बैल जी का सीधे पटकबे काहे खाली भेट जाओ ना उठा उठा के पटकबे दुनू बुढ़वा बुढ़िया दुनू के गई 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 कथी तो जे हमरा घरे आयल छलिया घर में आगि लगबो तो तोरा हम कथी छली बिगाड़ लेके बुढ़िया रे तू हमरा कथी बिगाड़ दे छै एतबा ताके तब कैला एहन बुढ़ारी में काम कर छियै बुढ़ारी में तू धिया पुता में कोन काम कर छै बड़का काम बता कोन काम कर छियै मारल के त बड़ निमन लगलो तोरा त तू बदमाशी करे छी के आ तोहर बेटा पोता के मारतो त बड़ निमन लगतौ त हमर बेटा पोता बदमाशी करते मारते नहीं रे मारते नहीं तोरा हम कथी केले छलुआ तो नहीं कत कत तू संभार ना संभार ना हम अपन घर में केहनो छी नहीं तोरा घर में नहीं छु नहीं तू अपना घर में मतारी बाप के मारबी त तोरा छोड़ देबो बूढ़ में केस रंग ले छै आ दोसर के घरे जाय छी आगि रे त हम अपन ढवा के रंग छै तो दै छै तो दै छै त हमरा घर के लाई ले के त आब तोर मतारी जाई तो नहीं आब आई दिन से अइले ने बुढ़िया त कह दै छियौ ठीक ना होतौ त तोरो मतारी अतो त तोरो मतारी के हम ठीक कर देबो हां तोरा दुहार पर गे थूकू नहीं जतू आब तोरा त दुहार हम पर तोरा दुआर पर कैला हम थूक आगे जब तै पहिले हा ए त तै तू पर। तै पालो मतारी का ये का के चलब देख का के ई तोर बता पहिने आलू आई दिन से कह दे छियो हमरा घरे देख दिया नहीं है तोहू नहीं आई हमरा पोता नहीं के आता बचाब नहीं आता तोहू नहीं आई हमरा पोता के तोरा बचाब। घरे मुँह तू नहीं जाबू आप तो तोरो घर में पोता मुँह तोहू नहीं जातो नहीं जातो नहीं जातो। हाँ तो जो अपन तो काम तू कर जो ना हम अपन काम कर दे तू टोकला टोकले हमरा कैला टोकले है दोसर के घर में आग लगेबी तो तोरा छोड़ देतो बुतावा गेलियो अगर नहीं लगावा गेलियो केस देश रेंग ले छा सब घरे तू ही दै छै हमरा ढौआ ए, जो जो अपन काम कर जो जो तू अपन काम कर। हाँ जाइ छी जो ई एकरा बुझाइ छै तन हम एकरा छोड़ देबै छोड़ देबौ बतार के मारबी त छोड़बौ नहीं एहन तोर बुढ़िया नहीं समझिए।